के कजवा है गे? ए सुन हरामजादी, कजबा फजबा करबी तखन ढाइए देबो, किया ने कुछ से कुछ बोलबी। कजबा लखा दै छियौ तोरा हम। ये बोली तो समार के बोल ना। नहीं तो तो कजबा नाम के क्या बिगाड़े छी, कजबा कजबा करी। ये हमरा भाषा में आदमी के कजवा कर। अच्छा। ये देख के के ना फटका रे। जे के फे के ने कर, चुप, जे पूछे छियौ ततनी जवाब। एगे सुन, एगे कते घर बोलो के सब छी तो गे के सब? हेलो हेलो, के छी बोल लगे? एगे बोल लगे, की करबी एना होइ छै। तोरा यहाँ आँख ना देलको भगवान की के है ये हम दोनों? भगवान तऽ बजो के आँखि देलकै, नहि देखै छी? हाँ, और भव्या बजे हेतै से हेतै। ए सुन, के छी, केना के छी, कोन दनी छी, कतऽ से छी, बोल। आहतन हाचे आचे आने आले ओचे इथाली ओने आके नोचे आले पोएसा याहे नोबे अलासे लाहोने ते गाटिया अरहाती मके हे चेले होने तेरो कक्किला चिया रे तेरा। भेलै ने बढ़िआँ भेलै ने? करिए बेटा लाल के नहीं भेजे छुथर बातर लग। एगे हरम जाय संथाली अहिन छी तू गे, एगे संथाली छी। आहे न ते हे के हे नचे या ते गा के लिए बाकी छी अतन के चेरा केरा। अपे हे र तेल के चहन ते कटिया पेचिया। ओ बाप, एगे कोन कॉलेज में पढ़ली तो हरम दादी? तोर तो कोनो बात पढ़ले नहीं पढ़, तोरा से पूछनाइयो बेकार छै। आही तीन हाके हे एने हाची अरे। हाँ। अब पिहोर ते हंगते रे होन के बोल चेला। हाँ। नेरे का हाची आते हाते रे चेन तेया। हरामजादी, तो जलानी कोख में बेकारे जन्मली, बुझली? तो ही टा एगो जलानी छी दुनिया में, आरो कोई छै? बोले के आम तो बोले छी इमली ये चेले या पे चेले या कुछ, हट, जलानी छी, छुथर मातर छी तो ये। पहन ते हे के हे ते हे रे कहा। हाँ, चुप चुप चुप, तू दस बातें नहीं करने छाड़ा, बुझली कि नहीं? नहीं बोले लावे छो तो नहीं बोलल कर, बुझली? आते हने कहे आते रा। ई है के बैठ चला, हमरा कपार नहीं छै, तोरे टा कपार छौ की? कहै छै एते या एते हो, तोरा कपार पर की करै छै? हे गे, ए छोरी के बोले नहीं आबै छौ, तोरा सिखबै अरी नहीं छी? हैं, ई की कहलकै? हमरा तो कुछ समझे में नहीं एलै। ओकरा खूब बोले ला आवे छै, लेकिन भगवान तोरा दिमागे ना देलको। हरामजादी, तहूँ तो कम से कम कुछ बोल न ठीक से। सहिए तो बोलियो। हमरा नहीं समझ में लोग की तू बोली। ओकरा पूछले कि के सब छी तू? हाँ, ई बात पूछली। वो बोलो कि जात के नोट नोटिन जेकरा कीचड़ गोधन पर नहीं कहे। नटिन गे? हार बाबू। तो ही दोनों नटिन छी? हाँ, दूर देश से चल के एलियो, पाँव थक गेले, डेरा गिरा देलिए। अब बता तो, इहो तो जलानी छै तो गोटा ई केहन बढ़िया बोलले। आ तोर तऽ बुझली कि से जलानी में कुपात्रे जन्म ली तो सरपटी तोरा। आती हो तेरे तेरे हेरे कोहने कच्चे अरे बाती। तोरा बोले के ढंग नहीं छै, तोरा से बातें करना बेकार छै। मुहार तेहने अकेल वरे तेहने या अरे अच्छे न हाय चेले। अबे चल चल, रख लूट के ढंगे नहीं छो जाए। एगे देखियो, ओकरा कहीं नहीं बाजे, हमरा ओकरा बोली पर गुस्सा उठे छै, बुझली कि नहीं? जे बात नहीं समझ में आबे गुस्सा उठतो त मारबो दोनों के, दोनों के फुका फोड़ देबो, कह दै छियौ। नहीं तो जितना पूछे छो उतनी के जवाब देबो। बाये चे हे के हने के न ते या पेले को हते मारे के मेरे बेचरा। तोय जलान, ए सुन आगे, तो जब जाने छी नट नटिन छी, ई तो जानली के कर पोखरी के पार छियै ई। ना बाबू, ये कौन नगरी, कौन बस्ती, कौन गांव है, ना जाने। ई हमर भरत सिंह के पोखरी के पार छी, बुझली? ये भरत सिंह के? हाँ। ये गांव के का नाम है? दलकागढ़ छी। दलकागढ़ के ए दैया। ए सुन। आब तो आब दलकागढ़ चले। अभी तो चोल निकाल देबो। तू जब जानली ई भरत सिंह के दरबार छियै। ई सिरकी तानि लेली बिगर पुछले। आ ई जे जाम ई जे की कहलियो तोरा, ई बकरी नेमना जते छै सबके खोलि दिए, राजा के मकई तक चढ़ि जेतै। आ ई जे एक ढेरी जे ई धिया पुता जन्मा के भरि के जे हराम दादी भरि के ई जे हाग हेग भरलको हराम दादी। ये बाबुआ देखे वाला सभी बाबू सब। ये मुतना के छोटा- बेटा, छोटा। ये हमार बच्चा ना। अरे ये बाबू एले ने देखे ले नट नटिन के डेरा। ओ सिरकी तिरकी जे टानल रहै छै तऽ ओ देखै लए आबै छै ने। हाँ। अच्छा तऽ ठीक छै, सुन ने, हमरा साथ जेबी? ये दैया। पहले जवान साफ करके बात कर ले, बारा कलर कर लग। ए कहाँ जेब? अगे कहाँ लए जेबो तोरा? की कहबो, जा करके कतौ अंडा पाड़े लगे जेबी, कोनो कामे से ने जेबी हैं? काम से जेबो बाबू। हमरा रानी के जे छै ने गोदना के जरूरी छै, बुझि गेली? ये ना बोलना। तऽ राजा कहलकै जो जतऽ मिलतो ने नटी नरही, ओकरा जे छै से लए लिहे, चलि अइहे साथ। ये एकर तऽ फीता उतरल है गे। ई कोन मास के जलमल है कोई यार निकल के साथ में लए के अइहे तऽ हमे की कहबो तोरा के? साथ में लेके आवे ले कहल को गाड़ी है। एह, बाप मुँह मर किन किने सुपर फाइन गाड़ी पर जेबी, ओना तऽ भरि रास्ता बुलैत बुलैत दिन गुजर जाइ है तो नटिनिया फटनिया के। ये तोरा साथ जेबो। हाँ। बैठ। हाँ, बोल। तोर का नाम हो बाबू? नाम ताम से जरूरत नहीं रख, बुझली? चले हमरा। जब तक नाम ना बते तो तक ना चाहिए। ये लुचवा है। कहा गोदना परवा लिए तो भागिए तो तक का करबी गे? एगे तो नहीं बाजबी वएह फायदा छै, बुझली? तोरा बात पर हमर देह लड़ै, तोरा बाजै के ढंग अरी नहि छै, बुझली कि नहि? तोरा हम गाड़ी देलियो कारी। कारी गाड़ी दिलियो कारी, इएह भाषा छै गरम दादी। आ सुन, हमर नाम सुनबी? हमर नाम ओना जखनी जरूरत पड़तो ने कोनो सामान के, लए तऽ जेबे करबो दरबार, कोनो सामान के जरूरत पड़तो हमरा, कतौ रहबै तऽ एक बेर कहि देबी, कने गेलियै ये साईं जी? ये दैया, बहुत प्यारा नाम है बाबू। आ नाम तऽ प्यारा छै नाम। तोर माय बाप तो बड़ा अच्छा नाम चुन के रखलको। एक बात बता ना। हाँ, बोल। तोर माइयो ने कहे तो साईं जी। ए, एकरा दादा के भी मिर्गी उठे रे। हाँ, लागे है कि एकर बहनियो एकरा सैये जी कहे। हमर माय किया कहते हमरा से जी? हमर बहन किया कहते से जी? बहन के नाम अलग छै, माय के नाम अलग छै। आधार कार्ड नाम तो यही है। नहि, आधार वाला दोसर छै। आधार वाला कौन हो? संजय राजक? देखी, माय कहै छै बेटा जी, आ दादी कहै छै पोता जी, आ बहन कहै छै भैया जी, तो कहीं सैया जी। सीधा लब छै, ओहिमे कतौ तोतर तोतर लगतौ? चल गे दैया बहनी के। हाँ, बहनी पर छै, चल ने, वएह नाम से पुकारबी, चल। एकरा नाम लेके हम ना बोले गे। एकरा? एकरे। एकर नाम हम रख लेलियो। एगे दक्षिणा घटि जेतौ, सैजी नहि कहबी तऽ दक्षिणा एकर घटि नाम जेतौ। का बोलूचबा कनबुचबा के जमैया। तऽ चल चल, तऽ लुचबा कहबी ने तऽ दक्षिणा घटा देबो। आ लफुआ। गे दैया, हिसाब से रहिए, बड़ा लाइन में पीटर मास्टर है। आ नहि गे। एक ना फटी चढ़ के गे, 14 गो चिप्पी फुल पैंट में लगल। लगे है गरीब के धिया पुता है। के हमरा समीर के छै पूछी तू। देखी न गे, कितना एक्सीडेंटल जींस के कितना फाड़ के दूर। अगे एकरे दाम से 3500 रुपया एकरे दाम छै, चल। एकरे नाम औरी। हाँ, चल। एगो गाड़ी कर ले ना बेटा। ए चल बेटा। अगे की कहली बेटा? शर्माबे नहीं छी गे गे? ए रे, बोलो बोलो, एगो गाड़ी कर ले, ओइ पर बैठा। नहि छै गाड़ी, हे पर बैठबी? ए। या बैठा के ले जो या ना। ये गाड़ी अरे। ई भौ गाड़ी छियै गे, ई भौ गाड़ी एके बेर में पहुंचा देतो ओतऽ। ए दैया। चल चल चल। एलिमेंट यार कहाँ हो? सब एलिमेंट, चल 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 चल, ओते बात नहीं जान छी, चल। चले बबुआ, तोरे दरबार से बोहनिया शुरू करे। हाँ, चल ने, चल। चल, आगे चल ना तू। अरे चल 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 रे लफुआ छौरा रे, आजू राजा के दरबारा बोला रे। चल रे राजा के दरबारा बोला रे। पंचर हो गेली का रे? ये बबुआ तू सुन पहले। अबरी ठंडी में ए टिक रा- ए यही है राजा साहब के दरबार। ठंडी में टिकतो तो टिकतो, नहीं तो गर्मी में तो कोनो एकरा लइए ये रे के ठीक तो जिंदा यार के। ओ जेकरा हफ्सी के बीमारी है। बैठ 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 हे हमर बो। ए मारला से हे हमर पड़ोसी, बैठा बैठा। अरे तोरी जाजिम तो बिछा दे तनी गो, एगो चटाई तो दे दे, नठिनिया के भुइयां पर बैठेबी। नहीं बैठबी तो हमरे कपार पर बैठ भुइयां तोरी पर। तोरा भुइयां पर तोरा दोनों के नखरा खाना ना। तो ही ना कहले कपार पर बैठे। पर बैठे ले। तोरा नीचा में नहीं बैठबी तें ना कहले तू कपार पर बैठबी की। एगो तारा चाटा दे दे दे, तोरा केतना भला कर तो। कोई केतना फेतना नहीं, बैठ। ए राजा के दरबार में कमी कौन चीज के हो? कमी छै लेकिन तोरा बैठे नहीं देबो ओहि पर, नटिनिया फटनिया जाजिम ए ताजिम। चल गे दैया कर रानी भी ऐते तो ये से नीचा में बैठा दे। नीचा में बैठे वो तोरो रानी के। रानी खातिर तऽ हम अथी लगा देबै, मखमल लगा देबै। की बात करै छी तोरा से? तोरा आँखि के देखी कपड़ा लत्ता गंदा रहै छौ, बुझि गेलियै? देह हाथ गंदा रहै छौ। एक तऽ ओहिना भरि रास्ता बिछन महकल एलू तोरा। ए दैया तू पेंठा में पैसा कैली तोहर दे हैं, मारबो हरामी। बैठ बैठ तो बैठ। तोहर दे महका हो बिसेन रे। हाँ, गे हरामी की अंडा यार खाई गे। नहीं हमर ना देखै छै। बैठ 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 बैठ। ए मास्टर रुका, बैठ बैठने के गे चुकुर बुकुर के बैठने के। ए लागा हो तोहर घर छाड़ल ना। हाँ हमर घर छाड़ल गेलै रे, बुझलो? लालपुर वाला मिस्त्री जे जाइते छाड़ के चल गेलै तारी पिए ले। बैठ बैठ बैठ। अरे वही हाल है। बैठा है गे। रानी के बोले वो के एगे दोनों टा कान खोल कर सुन ले, जब भी भौंकबी तो मोटका से नहीं भौंकबी, ननका जे है तो पत्र का सुइया वैसे भौंकबी। रे एगो सुइया में 7 गो सुइया रहा है तो हम का करें? ओ काकू ने 80 से करबी। अच्छा कौन कौन गोदना गोदै छी? गे दैया सुना दही ने कौन कौन गोदना गोदे। सुना। अरे कौन कौन गोदना गोदेबे? जे तो जाने छी कौन, ओहि में से जे नीमन है तो उ गोदवा लेबै। इधर आ बता दे, ये साइड में या न बता शुरू दे। कर दे, पटना के गोल घर बना देबो। अच्छा। दिल्ली के लाल किला पार देबो। अच्छा। आगरा के ताजमहल बना देबो। ठीक। सहरसा के संजय पार्क बना देबो। हाँ। हाँ 17 नंबर पुल के नक्शा बना देबो। अरे वाह अरे वाह वाह हे छाय हमरे। तोरा मुंह में था हुए कीड़ा फोड़े। अच्छा ठीक है छे, गोदना के तैयारी कर। देखी पैसा कौड़ी हम ही देबो, राजा देतौ नहीं, लेकिन फा में एगो चीज करे पड़तो तोरा दोनों। यार इधर आ न तब न बोल, तू आगू से बोली पिछुआ से बोले। फागु फा, फा में की करे पड़तो जानै छी? का करबो तोहर? एगे बेसी की करबे, तनिए टा के हमरो जरूरी छे। कहे न जाय घड़ी कथी हमरो हाथ पर हमरा सै के नाम लिख दिए। के नाम लिख दे। बबुआ सुन इधर या इधर, कनी बकरी के दूध ले आ। भए गेलो नखरा खनी से। बकरी के दूध ले अभी सुंदर गोदना पार दे। अरे बकरी भोरे खुल खुल बांध गेलै आब धरल छै बकरी। रे कोई है सब में बकरी कहाँ चरेगा? धिया पुता हमरा के स्कूल नहीं जाइ छै, सब बकरिए चरबै छै, बकरिए पास केने छियै। थोड़ा दूध दे दे ना बना दे। आ जब बकरी चरा के आयल तऽ आड़ी बाड़ी चलि गेलै, पढ़ि के चलि आयल। थोड़ा अरे आंगनबाड़ी बोल आड़ी बाड़ी। आंगनबाड़ी। अच्छा बकरी के दूध में सुनी ने अगर एहन लफड़ा हेतै तऽ बत्तू के दूध से काम चलतौ? माथा पची कर देलके। एकर दिमाग कहाँ है? इनी पुतरा के बेटा केकरा पल्ला में फोड़ एकर गेलै बाप भैया। बच्चा देलकै से ई बथुआ के दूध पी लेते। हमे तऽ बाबुए के पिए रहियै गे। तोहर बाप बच्चा देलको? बच्चा नहि देलकै लेकिन दूध करे रहै, इहो बात छै ने। एकर मतलब है कि मौसरी का दाल खा। हाँ दोनों टाइम बाबू दूध दे रहियै मछली के दाल के। अच्छा काम करने के किया माथा चाटे छियै हमर? काम कर जल्दी कर जल्दी कर। आगे गोरे गोरे देहिया में मकई रोपै जल्दी कर। गोरे की दीदी गई कारे या शोभा दौड़ो धारा मोना रे। जिया जिया हमर मौसी जिया। हर जहान गे गोरे गई देहिया में नटनी के गोधाना। गोरे गोरे देहिया में गोरकी मौगी बेकारे। धीरे धीरे गोधाना नचनिया गे। धीरे धीरे गोधाना नचनिया गे। रानी जी के गोधाइया ना गे जान। मंदिर जी आइए मटका सुझावे। रानी के तू गोदैया भाला गे जान। ये भोगिया के बेटा। जान गे धीरे गोदाना रानी के गोदैया भाला गे जान। सोना चांदी गहना मांगे गोरखी दीदी गई टूटी। सोना चांदी गहना मांगे गोरखी दीदी गई टूटी। हाथी तोरा जाई कौना रे जहान गे नाचानी के गोधाना माँ संग तोरा जाई कौना रे। ये तोरो हाथ में दे बौना चिनिया गे। ये भोगिया के बेटा मटका तोरो हाथ दे बौना चिनिया गे। गाना दोनों तोरा सोना माना गे जान। जान गे गाना दोनों तोरा सोना माना गे जान। जान गे यारो गे देवो नाका केरा नाका बुल्ला भाला गे जान। ये भोगिया के बेटा बाप मटका सुझावे के। हरामजादी ये पादी पोता हरामजादी तू गोतना गोदा भी कि तू एकरा पिटाई करबी। ये हरामजादी मटका सुझावे दल के जाते क्या भाई, कर दो ना। जाते क्या? राजा के बोले वो भक्सी झोंक के जान मार देतो तो। हरामजादी के उचकै छी किया जब गोदना के गोद लेबै के शौक छै त एक रत्ती गरतै नहि एक रत्ती। ये मटका सुझावे दल के पड़ला रह जाइए। ए आइएटा तोरा लहरै छै कारो दिना लहरै रहै। बाप बड़ दर्द करे जाइए जल्दी कहियो नहीं है। के कल गोद भेल दर्द करै छै के कल? रे तू रानी के तू खोर और का चलबै कान की हाथ में हो रे। हमरा? लकवा धारा दे तो हाथ में तो। हमरा हमे लकबे के धै लै छी जे हमरा लकबा धरबे नहि करतै। बने कोर फुटते बड मारे छे। मार केकरा? मार के राजा के राजा साहब के कह दिया रानी। हम स्वामी जी के जाइ छियै कह देबै। लठिनिया है। तो एहि स्वामी के कही कि मुंशी के कही कि लड़कटिया कही हमरा फर्क नहि पड़े वाला छै। रे बाबुआ हो गेलो। ए, जल्दी कहियो ने झाड़ देले। गोद देली। हां झाड़ दे। झाड़ दो ना झाड़। झाड़ काहे देबो? नहि झाड़ि देबही। हमरा दान दक्षिणा दे ने बाबू हम चल जेबो। ये माथा पर भी चढ़े छै जल्दी कहियो ने झाड़ झाड़ देले। झाड़ल के चुक तो ठीक रखबै छी। एकरा हम झाड़ देबो। मारबो हरामजादी ते बिस्काइए देबो डांगे जो रखिया दे। आजे तो तू कमजोर पड़ली नटिनिया नहीं लठिनिया है। के फेर में। कमजोर नटिनिया नहीं है बंगाली सिख है। की कहली? हाँ चुटकी बजाऊंगी मंटर दोनों साफ। अब अब बाप रे जल्दी कहियो ने ये। ओ राजा दादा हो ई हरामजादी के छौड़ी के कतऽ से ले लो बवाल करबैल को। हेलो हो जल्दी आबा राजा हे थे जाओ भाव राजा ए ये बवाल भेल हे ये खड़ा केलको एगो और बवाल हे या गोदना गोधा देलको। क्या हुआ रे? बीक से रानी तिल मिला रहलो ये। अच्छा। आ कहै छौ झाड़े ले तऽ छौड़ी झाड़बे ने करै छौ। इसका मतलब बिख लग गया रे। हमरो नहि देखै छौ, हे जादू मारलक हे। हे रे, इसको जादू लग गया। ई नहि देखै छौ जादू मारलक, ई नहि देखै छौ। या काली काली महाकाली आ जाओ, काली मन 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 मन। जल्दी हमरा संदेश दे बाबू, लेट है, दोसर नगरी जाए। इधर या, इधर या, कहाँ भाग जा रहा है? भले तुमको कह रहा है। दो एकरा दक्षिणा पछिना दे दो बाप, खून मा खून भए गेल। तो ला के दे ना दक्षिणा। हम ई लए के देबो। तो कौन देगा? हम ला के देंगे। किया दिमाग चाटे छौ हमर? ला के दे ले रे, बहस नहीं करिस। हमे सौंसे धान लुटा देबो, बाद में हमरा नहीं। पूरा लुटा दे। अरे बाबुआ, तनी गो मुरही दे दे। चल दे। मरचा, हरा मरचा दे दे। अच्छा दे दे छियै, जा। चल दे दे। झिलिया दे दे बाबू। दै छियै, रुक ने गे, किया माथा चट करै छियै हमरा तऽ। जल्दी दे गया। ये राजा साहब, आपका दिल दरिया है। बिल्कुल, बस सही है। बड़ी मातबर है आप। ए, जल्दी लेके ला। गे हे, दिल तऽ दरिया छै लेकिन पिछला समुंदर छै गे। ए, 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 ये मुदना का बेटा के बोले के सर्टिफिकेट में। हरामी है। चांद के मुंह कुछ बोल जाए। ए ये ले देखी देलियो ने, देते रहबोगे मोनो ने भरतो जते ने देबो से। जियो हमर बेटा, हमर पोता, जियो जियो। सुनै छौ ने सबटा? अब वएह कहली जे जियो हमर बेटा पोता, अब वएह कहतियै कि thank you सै जी, thank you सै। ए, ए, ए। रे बाबुआ, एगो दारू के बोतल दे देना। क्या हुआ रे मंत्री? बाबुआ। हाँ। का सब है देखना। देखना। झिल्ली, झिल्लिया झिल्ली। देलके। ओ झिल्ली मरचा है, छै। मुरही है, घुघनी थोड़ा है। घुघनी है, ए। मुरही है, प्याज है। कचरी कहाँ है रे बाबू? बाबू, एगो कचरी दे दे। गे हे, खचड़ी लाबि के दै छियौ कचड़ी, रुक ने गे। जल्दी दे गया। दिन भर चाहे जहाँ रहियो हमार पिया, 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 रात के घर चली अइहो हमार पिया, रात के घर चली अइहो हमार पिया। हाथ से लगे तू कचड़ी गे खचड़ी। जिया बाबू, तोहर तो दिल और बड़का टा के सुन इधर। हमर तऽ दिल में कमी नहि छौ गे। तोरा तोरा जैसन दिल हो न, ओसन तोहर भगवान सा मांगे न दल को, टांगे टा टूटल हो, बाद बाकी सब कुछ तोहर ठीक हो। एगो दारू के बोतल दे दे बेटा हमर। दारू के बोतल देबे, दिल से दुआ देबो। एगो दारू के बोतल दे देबी ना, तोरा कनिया के एक लैर पुरन चार गो धिया पुता हो। रे मंत्री, सुन इधर, दारू मांग रहा रे। ए, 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 इधर या, इधर या, क्या हो रहा रे? इधर सुन। तऽ बवाल पर बवाल भए रहल है तोरा हरियरी मालूम नहि। कुछ नहीं होगा, सुन, मेरा दरबार में दारू का कार्टून है, एक बोतल निकाल के इसके दे। तो जान तऽ जान, आब तऽ हमरा हाँ, जल्दी दे। सब हमरे पर लागल छै गे। दारू के बोतल देबो, दारू के। एगो दारू के बोतल दे दे ना। अते हमर बड़ाई करै छी लेकिन एको बेर हमर दिल कांपै छौ एको बेर? केना तोहर दिल खुश है तो या तोरा वही कहियो। गे, हमरा तब एको रत्ती दिल खुश नहि केलियै, एको रत्ती, एको रत्ती सैं जी कहि दे ने मन गदगद भए। यही में ये कह देबो तोहर दिल खुश हो जेतै, दिल खुश हो जेतै। जिया हमर नाती, जिया। नानी गे। हाँ, नाती। गे नानी, हमर नाना के बिहे नहि भेलै तऽ तो नानी केना भेली गे? नाना के बियाह नहि भेलै तऽ माँ कहाँ से अयलो रे बबुआ? माय के नानी जन्मेलकै, नाना नहि जन्मेलकै हमरा। हे गे, एगो जे कहली लहर पड़न में चारि गो धिया पुता हेतै। तोरा कनियन कहतो दारू के बोतल दे देबी तऽ। हमे तऽ कहियै हमरे हेतै। हे गे, एगो में तऽ इंसान के अब तब बीते छै कि हरामजादी है, चारि गो, चारि गो कत, चारि गो कत रखते कि ना चारि गो? समझली, बारी बारी। हाँ, बारी बारी, अबरी ठीक कर लाबै छी। या बता गए लीला नदिया क्या डाला कन्या के बचाई, लीला सबूर रखने के। कते परेशानी उठबे पड़ले जानै छी तू? ऑनलाइन मंगलियो, ऑनलाइन। ए बाबू। रे ऑनलाइन रे बाबू। ऑनलाइन। ए ऑनलाइन। दैया, हम तो सोचली कि कच्ची उच्ची लेके देते। नहीं कि हम कच्ची कामे नहीं करे छी, पक्की गोली से मारे छी। दे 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 बाबुआ, दे दे रे, दे दे रे, या तो बाते दे दे। आगे बेर चढ़ा के जन्म तैयो सबूर रखने के तोरे लए के लियो। हमर दादा पुरखाल नहीं लए के लिए ले। हमरा आब तांग नहीं करिए, बुझली? हमर माय गोर लागे छियो हम, तबाह छियो हम। एगो सिगरेट दे दे ना बाबू। अरे नाचो खत्म कर दे, नाच बंद कर दे किया मत। रे बाबुआ, एगो इतना दे देली एगो सिगरेट में तोहर फाटा हो काहे? दे दे ना, एगो सिगरेट दे दे। जिया हमर सुगा, हमर बाबू, हमर बाबुआ, एगो सलाय दे दा हमर बाबू। ए मास्टर साहब। एगो सलाय दे। घरो आर तोड़ के भाग। दे दे या तोरा हम नटिनिया से पला पर। रे बाबुआ, एगो माचिस तो दे। देखो ई बाबू। मनोज कने गेलै, ओकरे 10 टा गारि देबै, एहन काम किया करे। रे बाबुआ, सब कुछ तो आ गया, एगो कुरकुरिया दे देना बेटा।